जय जगन्नाथ मु अम्लान नायक स्वागत करुच्ची मोर ये चैनल को एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची आम आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ कि आसंता 2 दिन पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानक पाखापाखि 19 जिला मानक वर्षा तो हेबो वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी ता छड़ा किछि जिला मानक हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी काला बैशाखीर प्रभाव अधिकांश जिला मानक सबुठारु अधिक देखा मिलिबो जोथिपाई कि कड़ा सतर्क सूचना जारी करा जिबा सहित येलो वार्निंग जारी करा जायछि। तो को जिला मानक केते प्रबल वर्षा हेबो को जिला मानक वर्षा सहित लाइटनिंग स्ट्राइक बा बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अछि जोथिपाई कि कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि। ए सब को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। जो भाई माने जो सांग माने आज नुआ करी चैनल को आसीथिबे चैनलटी को सब्सक्राइब करके पाखरे आसुतबा घंटी दबे कि ऑल करि दियंतु। एइथि पई पर्टिकुलाली आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे दरकार पड़िले आपण मानक गाँ मानकरे भी आग को केबे वर्षा हेबो तार कम से कम 3 दिन पूर्व मु अपडेट दे देबी से ग्यारंटी मो उपरे रखंतु। ता छड़ा आग को संभावना थिबा वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट आउ लेटेस्ट अपडेट आपण मानक मोबाइल रे संगे संगे जाईकी पहुंची जिवो। सेमिति भलो पाइबा आपण मानकर जारी रखिबे भिडियोटी को समस्त गोटे गोटे लाइक एबे ही करि देबे। डेरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहा किछि लेटेस्ट अपडेट आसुची आम आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफरु कि आसंता 2 दिन पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परु मध्यम धरणर वर्षा हेबा सहित किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा हेबार मध्ये संभावना अछि। ता छडा सबुठु बड़ सूचना कि वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात बा लाइटनिंग स्ट्राइक संभावना सबुठारु अधिक अच्छी जोथिपाई कि कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि। येलो वार्निंग बा हळदिया सतर्क सूचना जारी करा जायछि जोथिपाई कि आपण माने निहाती सतर्क सचेतन रुहंतु को समय रे ना जेतेबेले काला बैशाखी जनित वर्षा हेबो ता माने वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात आउ पवन र बेग मध्ये टिके अधिक रहिबो जो समय वर्षा आसीबो जहाको कि काला बैशाखी वर्षा कुआ जाय ता माने झड़ वर्षा हैला भलिया अनुभूति हेबो। से समय आपण माने निहाती सतर्क सचेतन रुहंतु। अमल करिथिबा फसल जदि बाहर पड़िथिबो ताको सेफ्टी जगह रखंतु घोड़ेगी रखंतु फसल नष्ट होबार संभावना अछि। ता छडा वज्रपात समय रे आपण माने घर बाहर को बाहरंतु नाही। जदि आपण माने घर बाहर अछंती ताहाले दया करी गच्छ मूल रे केबे भी रुहंतु नाही सुरक्षित स्थान रे रुहंतु। आउ एमिति काळ बैशाखी जनित वर्षा आगकू मासेरु 1.5 मास पर्यंत देखिबा पई मिलिबो संपूर्ण बैशाख मास पर्यंत देखिबा पई मिलिबो। सेति पई आपण माने निहाती एबेठारु सतर्क सचेतन होइकी रुहंतु। ता छडा वर्तमान समय रे कहिबा पई गले 24 तारिख पर्यंत काळ बैशाखीर संभावना सबुठारु अधिक अछि किंतु आज संध्या पाखरु नै कि आसंता काली संध्या राति पर्यंत काळ बैशाखीर प्रभाव सबुठारु अधिक पड़िबो जोथि कि पाखापाखि 17 रु 19 जिला मानकु सतर्क सूचना जारी करा जायछि। आउ जो जिला मानकरे आगामी 2 दिन पर्यंत सबुठारु अधिक काळ बैशाखीर संभावना अछि से सब जिला गुडी कहला झारसुगुड़ा सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा अनुगुल ढेंकानाल संबलपुर देवगढ़ बौद्ध बलांगीर गजपति गंजाम नवरंगपुर कोरापुट मालकानगिरी कलाहांडी ए सबु जिला मानकरे काळ बैशाखीर संभावना सबुठारु अधिक अच्छी से आपण मैंने निहाती सचेतन रुहंतु। एसआरसी बा स्पेशल रिलीफ कमिशनर का कार्यालय तरफरु मध्य पाखापाखि 17 जिला मानकु येलो वार्निंग बा हळदिया सतर्क सूचना जारी करा जायछि। ता छडा वर्षा सेते मात्रा रे हबोनी कि प्रबल वर्षा हो जिवो वर्षा जनित क्षयक्षति बहुत किछि हबो समिति जमारु नुहे लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परु मध्यम धरणर वर्षा हेबो ता सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अछि। आ जेहेतु काळ बैशाखी जनित वर्षा हेबो पवन र बेग टिके अधिक रहइबो जो समय वर्षा आसीबो क्षयक्षति फसल नष्ट होबार संभावना अछि। ता छडा बिजुली वज्रपात पई जनसाधारण मानक मध्य सतर्क सचेतन रहिबा पई मध्य कुहा जायछि। आ स्पेशली एही समय मानकरे आपण माने घर बाहर को बाहरंतु नाही निहाती टिके अलर्ट रुहंतु। ता छडा किछि जिला मानकरे आपण माने देखबा पई पाउथिबा आज पाग मुख्यतः कोहला करिछि सेमिति आज संध्या राति पाखरु काळ बैशाखीर संभावना सबुठारु अधिक अछि। किछि जिला मानकरे आसंता 2 दिन पर्यंत घन कुहुडी पड़िबार मध्य संभावना अछि। आ वर्तमान आपण मानक जिला मानकरे पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु पाग कोहला करिछि कि खरा टाण करिछि कि काळ बैशाखीर प्रादुर्भाव देखबा पई मिलुछि जहाँ भी किछि अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। जे कोन से एरिया भिडियोटी को जो माने भी देखिबे समस्त जानि परिबे कि हम ओडिसा रे को जिला मानकरे को स्थान मानकरे वर्तमान पाणीपागर सूचना कोन अछि। वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु आ जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो आगकू आ को जिला मानकरे कोन पागर चेंजेस आसीबो केते प्रबल वर्षा हेबो काळ बैशाखीर प्रभाव केते मात्रा रहिबो बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना को जिला मानकरे को समय रे अछि जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो संगे संगे अपलोड कर देबी आपण मानक पाखरे पहुंची जिवो। वीडियो भल लागितिले समस्तक पाखको शेयर करबा सहित वीडियोटी को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी। शेष जाय वीडियोटी को देखिदिया पई आपण समस्तक पुणी थे वीडियो बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ वंदे मातरम।